हँ ये एबते तऽ छियै। अहूँ कते उताइ लगै छियै। हँ बौआके एखनका लिए लगलियै कनै छलै। हँ हम तुरन्ते पहुँच जायब। ओतै छी अहाँ? हँ ओतै लू हम ओतै अबै छी। ओतै ओतै। हँ नहि लऽ कऽ अयबै बौआके सेहो ने लू। जा ठसकी एहि लए बैठल छियै? हँ भौजी। आइया घरे कोनो काम धंधा नहि रहै अहाँके? देखे नहि छै कते नीक आम गाछी लए हवा बहै छै ठंडा हवा ठंडा। बहै तऽ घरहु तऽ हवा लगैए ने। गर्मी है तऽ घर में लगे भौजी आ तऽ हवा देखले बहे तऽ बैठ गेलियै। हँ बुझली लू धर बुआ के। अहाँ कतऽ जाइ छी से? आइया अहीं के कहि दू एक रति बच्चा के की कहली राखे ला अहाँके तऽ बुझाय आसमान के पानी पड़ि गेल। कल हमरा भतीजा के रखे में हम भीड़ पड़त भरि दिन तऽ रखले ही रहै छियै। हाँ हाँ अहीं रहै छी खाली रखने आ हम तऽ ना रखबे नहीं करै छी नै। तऽ आइए बच्चा के भूख लगतै अहाँ दूध नहि पिएबै? तऽ अहाँके छी हमही रहै छी ऑटो सारी रखने। तऽ रखने रहै छी ने लाउ। अरे भतीजा अले ले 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 ले। हे कनी नहीं बच्चा बुझली कि ना हम अबै छी जाउ घरे लऽ कऽ। आ एगो बात कहि दै छी जतऽ जाइ छी ने सवेरे चलि आब जाइ छी तऽ सटले रहि जाइ छी अहाँ। ए आब अहींके हिसाब से हम चलू नै हमरा लेटो लगतै ने तऽ अहाँ बच्चा के रखने रहब बुझली कि ने। अभी कोन बात भेल हमरा लेट रह भूख लगतै तऽ चिचियेतै नहि। चिचियेतै तऽ अहाँ कैला छियै अहाँके हम रखा के कैला जाइ छियै? हँ तऽ चलि आयब ने दूध पियला कनैत रहै ने ओहि लागि कहली ने। हे दूध पियला कनतै ने तऽ ओकर बाप छितै बुझली कि ने या तऽ भैया तऽ कहबै ओकरा सेरलिस बना के खिया दिअ एतनो नहि कर सकी दुनू भाय बहिन। जाउ ने घरे। आइए हम इहे सबमे खेल लेबै अहाँ जाउ घरमे गर्मीमे बच्चाके लऽ जाउ हम। हँ तऽ रहू ओतै बुझलियै। केना छमर लटकी जकाँ करैत रहै छम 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 बच्चा तऽ बच्चोके नहि रखतै मताए रहै कि कथी है केहन गेलियै नहि रख आउ आउ खेलबै छा कहतै। चलू घूमल फिरै छी। कतऽ जाइ छ भरल दुपहरमे? आइए कतुक जाइ छी तऽ अहाँ सबके टोकऽ के कोन मतलब रहैया कैला पूछै छी से? पूछि देला तऽ बड़ भारी बात भऽ गेल। आहे कनिया आन दिन पूछै छलियै तऽ एना नहि बजै छल आइ काल्हि एते अगरायल बोली बोलै छ। आइए दीदी सब दिन के बात सब रंग रही है नै आ कतुक जाइ आदमी तऽ कोनो जतरे बना के जाइत होतै तऽ टोकऽ के कोन जरूरी रहैया? ए जतरा बना के जाइ छ ओना कतऽ जाइ छ से? अहाँके केला कहू हम से कहू तऽ? नहि नहि तब होतै नहि कोनो कामे से जाइ छ या जगह तगह कतौ लेबह ताहि खातिर जतरा बना के जाइ छ। तऽ हम एकेटा बात कहै छी अहाँके मतलब कथी हवे से अहाँ कतऽ जाइ छी नहि जाइ छी से हम अहाँके गेलियै पूछऽ। ये भौजी एकरा टोकाइन लागि गेलै अपना सब तऽ गेल छली खेत में तऽ कोई पूछते तऽ कहि देबै खेत में गेल छली लेकिन एकरा दोसरो काम है। कथी दोसरो काम है? देखू कहि दै छी जे से अहाँ नहि बाजू हम दोसर लेखा नहि रहै छी लबरी फुसिया में बुझली कि ने? है नहि रहै छै देखो जी पूछे देलियै जा कतौ जा तू तऽ एक बीचे में टोकि दैत रही। जा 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 कोनो काम से जाइत हमर नीके सुखे होत। अहाँ सब तऽ रस्ते में मूड खराब कऽ देली हमरा बुझली कि ने? पित लहरबित रही ओते मूड बना के जाइ छल जा हमरा थाहे ने छलै ओते मूड से एते दिन देखा के जाइ छलै नहि तऽ हम टोकबे ने करतियै। क्या नहीं गेलियै कहियो काल कथी भऽ जाए अपना बेरमे काम पड़े है तऽ चटे एतै अंगनामे सिलिया सिलिया बजैत रहै जखनी पूछि देलियै तऽ केहन कऽ बजैया। गई तोरा तो पकड़लो न हो साइकिल तू तो गिराइयो देबी केहन छी। ए, जेने हो तो तेहना नहीं पकड़बौ। ले अखन का बढ़िया से पकड़ हाके छोइ तो गिरल तब तोरा देख। चल ले। गिरबा नहीं गिरबे। गेहूं बुझाइ सीख लेली साइकिल। खेलै छियै? बौआ खेला के लिए आ बौआ आओ। बौआ दे ने गे हमहूँ चलबै छी कनी देर बड़ी देर से हाथ दुखा गेल हमरा। गे तुरंते साइकिल दऽ दिहे। गे ताले बौआ के खेला ना हम कनके देर हाँकि के तब दऽ दै छियौ। हाँ तौले तऽ जल्दी जल्दी हाँक। लाग ना बस। शीश। भाई ग केना वाला केस बांध देनी छोरा के। लेकिन लेकिन का बुआ के रखता हम साइकिल गे रखी ना तू। गे राख ना हम साइकिल लके आबै छी ओकरा लसे ले पकड़ ना तू। हम ही लके आबै छियौ। केहन आदमी के बौओ के ने लइहे के नहीं साइकिल आबऽ जाइए के जो न तऽ। गे ठसकी दीदी। आइली के रुक ना। आगे तोरा सबके मिर्गी उठे हौ। ला हमर साइकिल ला, अपना भतीजा के लिए हमको साइकिल सीखे छै। हे गे हे, 5 मिनट तू राखि नहि लेले, हमर भतीजा के लुलु लुलु कऽ देने छै। आ केला ओकरा पर बजै छलै अपन बौआ के पकड़। तो कथी के बसते ने तोरा केला भरि देर लागि गेलो। हट लगला। कनी हमर भतीजा के छुआ दिन के बाद हाथ में लकवा धरा देलू तो फेर कहिए के जाय छुआ। चल। कहियो हाथ में लकवा। हाँ, लो लो लो। भतीजा के चल के चल हाथ ना चल। यौ हमरा बुझा अहाँ सुइते रहू। हवा कते बढ़िया बही है आ ताहिमे अहाँ छी, ओनाहिते मन हमर निचैन भऽ जाइए। आइयो सब दिन अहिने भेटे अयबै कि साथमे कहिया रखबै अपना संगे संगे? अहीमे लेट हब, हमरामे साफे लेट नहीं। कथी के लेट है हमरामे? हम तऽ कहै छी अभी हमरा लग। हाँ तो ओ बच्चा के मोह माया में केला छी फसल, आब नहीं बच्चा होते, छोड़ू न ओकरा। आइए हम कथी के बच्चा के मोह माया में छी फसल? हम तऽ ओकरा अभी कहब छोड़ो तऽ हम अभी छोड़ि कऽ जाय लए तैयार छी। बच्चा के छोड़ि देबै देर कथी के है, चलू न दुनू कोई आ कोनो मंदिर में जाके बियाह कर लेब। साचे बहन छियै? हाँ। ई तऽ मोटकी दीदी है, आ ई भुला जरे कथी करे है एते सुनसान जगह में? बुझ गेलिए, घर वाला गामे पे केना है के छौड़ा जरे फंसल, एको रत्ती लाज नहीं लगे निर्लज्ज के किया नहीं से। यौ कथी कहलिए, आब तऽ अपना सब बियाह करबे करबे। हाँ। एक बेर लास्ट टाइम है, जाइ छी बौआ के देख लिअ। बौआ के? अच्छा अहाँ के मन करी हबे नहीं तो अभी जाओ आ बेरिया तक चलि आयब। हाँ सामानो सब कुछ कुछ ने गहना गुड़िया सब सेहो धऽ लेबै। हाँ धऽ लेब, ओना तऽ सार हमरा ल मनियो पावर नहीं से कनी मनी हम धऽ लेब। अहाँ टेंशन कैला लै छी, 2-4 साल ओहुनो बैठ कऽ खायब तते हम रखले छी, बुझलियै कि नहि? हमर मर्दाबा जे कमाइ छलै तऽ सब हमरे दै छलै, हम चिक्को सलिया कऽ कऽ रखने। हमहूँ तऽ अहीं भरोसे भऽ गेल छी, ना तऽ कहाँ भेटती। एने सुनू हे, टाइम अपना सबके पास बहुत कम है, जाओ अहाँ बौआ से भेंट कऽ के आओ आ तुरते चलि आयब। होते हम जाइ छी। ओतहि भेटब, जे जे भेटल छली फर्स्ट टाइम। ए ओतऽ लव शुरुआत जहिया से भेली ने तहिया से जाइके बियाह। होते ओतहि होते जाइ छी हम। तऽ जाओ लेट नहीं करू, जल्दी से होते। अरे जब खियावे वाला है 2-4 साल तो हम बैठ के केला नहीं खाओ, साल जानो नहीं धुनाई ता खाइत रहब, ये मौज करैत रहब। जाय पड़त। अरे आब जे कोनो छौड़ी हमर भतीजा के तऽ छुए लागी तऽ हाथे में लकवा धरा देबे। आ एगो जाय भाई कटनी गेल है तऽ गेले रहि गेल, सटले के सटले रहि गेल। आ नहीं ना चुप चुप छे ले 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 अरे ले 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 ले। अरे बाप रे बाप, आओ आओ आओ। ए भोली तेरी सोनी सोनी अखा मस्तानिया प्यार के। भैया हमरा जे तू बात कहै छह, पहिले तोहर बहुत रास सम्हार में ह आय दिया बता के छोड़ के जा नहीं देखाय, केला छोड़ के जा ई नहीं देखाय। ना घरे ना है घरे, 3-4 घंटा से कत सटल कत ज्ञान गेलिए। 3-4 घंटा से? हां त वो खाना बना के धो देलका तबिए से निकलले के निकलले ह। मुगे चल जात कहां रही, एक दिन 2 दिन सब दिन के लीला आब एते सुंदर बौआ के छोड़ के जात रहिए कहां के? हमरा से झगड़ा करत रह नहीं लेत रह बच्चा के तो। आ तू जे रहे घरे तो तोरा समझाइले छी हौ, जे कहीं बाहर जतौ तो ओकरा से पूछे काहे न पुछली? के आबै छी खाली बेसिए हो गेले। आ ये आबे देही ते सुंदर बौआ के छोड़ के हमरा चल जाइए। आ ई मौकी से हम पूछे ले छी कि तोरा मन में जे सब दिन कहां जाय छै। आब त हम ओकरा 4 घंटा के बात कहै देखि छियै। भूख लागल के एकरा, एकरा भूख लागि गेल, भूख लागल बा, भूख लागल बा। चल त के बौआ के, चल त कनी सेरलेस बना के पिया दै छियै। हां हां सब बाजी त तू सब दिन सेरलेस बना के पियाबै छह, कहियो बहुत बना के दै ह त सोचबो करे ह। त चल ना ना अभी बच्चा के अब हमरा भूख लागल रहे, एते सुंदर हंसमुख छौड़ा उदास हो गेलै। चलू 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 अहाँ के खेत तेत जाय ला बड असकती लगैत रहैया आ घुमै ला नहि असकती लगैया। हां ये भौजी से त तोरे वाली दीदी। हां खेते दिसन गेल छला। ए दीदी खेत दिखन त गेल छली, मंच पर भारी के बात देखलिय। बड भारी के बात देखलय? कथी देखलय? ए दीदी मोटकी नहीं हब पवन के घर वाली। हां से नहीं भुला छोरा बात करे छलै, दुनू एना के सट के एना के हम अइली ने खेत दिखन से। हाँ। तो हम देखली बात करे तो ओकरा दुनू के गेदैया। तब देख तखनी हम खेत दिसन से अबै छलियै घर दिसन खाइ लए ना, तो ओकरा हम टोकि देलियै, से ओकरा सौतिन के तो टोकाइन लागि गेलै आ कहै कि बोलू हमर जतरा गड़बड़ा देलियै अहाँ। तक मतलब उहे जतरा बना के गेल छलै छौड़ा से मिले ला। हाँ ये दीदी, आ ओतनी नहीं है दीदी, बियाह शादी के बात सब चले छलै। गेदा गेदा बियाह शादी के बात चले है तब पक्का भगतै भौजी, हम बुझी छी तऽ पक्का भगतै। गे माय गे माय, एगो सोन सनक बेटा भऽ गेल है। आइ है कनिया, बम बम के नहीं था ई बात? ये दीदी बम बम के था रहती है तो बम बम अपना घर वाली के ई दिन दोपहर बोलो जाय देती आ छोरा मर्दा से भेंट कर जाय देती है, नहीं था है तब न उगायल छलै ग। हाँ हे कनिया, हमरो बुझाय है तहिने। अच्छा नहीं कोनो बात, हमरा भेटतै ने बम बम तऽ ई बात हम बम बम के कहबै केहन है क्या नहीं गेलियै सब खेलिया। ठीक है कनिया तू जा। ठीक है दीदी तुम चल चल बुआ चल, हंस कर नहीं चल। ए, आ गाना सुनब गाना? अच्छा सुना दै छी हम अपना बौआ के। आहा, अरे चांदी की डोरी सोने का पलना, झूला झूलाऊ तुझे ओ मेरे ललना, चांदी की डोरी। अरे हंसी छी कहाँ रे? न हंसे के मन करै छु तोरा। मम्मी चलि गेल बतैला अते अतै हमरा बौआ के मम्मी कनिके देर में चलि अतै। हाँ चल, सीताराम सीताराम करू त, सीताराम सीताराम करू, सीताराम सीताराम करू। आ जा, अहियो बौआ के खेलबै छी आउ। अरे, दिमाग हबो कि न हबो अहाँके कनिको? भरि भरि दिन रहै छी छाड़ा कनित, आब छाड़ा के छोड़ि के कहाँ रहै छी अहाँ घुमित? आ ये अबिते अबिते ओना कैला बाजऽ लगलियै अहाँ? हमही बजै छी उल्टा सीधा। 4-5 घंटा से कहाँ रहलियै अहाँ से कहू त? गेल छलियै घूमै ला। तऽ बौआ के छोड़ि के कोन घुमनाइ होइ छै? आँय, बाद में न घुमि सकै छी। ए बौआ के अहाँ राखि लेलियै तऽ कथी भीड़ पड़ि गेल? हम अहाँ लग धरा के गेल छली कि ठसकी लग गेल छली धरा के? तऽ ठसकी लग रहली धरा के गेल तऽ ओहो कते देर राखत? आँय, आ छौड़ा सब काने लगैत रहै छै, भूखे लागि गेलै प्यासे लागि गेलै। लेडीज बात बुझै छै, ओ कुमार लड़की बात बुझतै? आइयो भरि दिन हमही रखले रहै छी, हाथ बाँहि नहि दुखाइ हमरा। कथी मन हबा अहाँके? कथू नहि। आँय? कुछो नहि। आइए भौजी, कोनो बेजाय नहि कहै अहाँके, धिया पुता के छोड़ि के अहाँ कतऽ चलि जाइत रहै छी टंडेली करे लागी? कतौ गेल छली तऽ अहूँके जवाब दिअ पड़तै, देलियै ने जवाब दै वाला के। तऽ अहाँ अंगना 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 ले जाइत रहै छियै? हाँ जेबै जेबै। कथी है? धरू कनका एकरा धरू। मतलब अहाँके देखी ध्यान छी नहि कते रहै, केना बच्चा करी लू ना एकरा भूख धरू ना। प्यास ले है। चलो देखी धरियौ ना। रौदा में सैले अहाँ हमरे बोकाबै छियै। हाँ, ए अथी खेत पारि के एलै ना कोदारि। एकटा बात हम कहि दै छी सुनू, बहुत नाटक हम देख लेलियै अहाँके। इतना भऽ के बौआ के छोड़ि के जाइ छी हमरा न निमन लगैया, बुझलियै? ताहिके लेल बिहान से अहाँके बहरा जेनाइ बंद। आइयै ई दुनू भाई बहिन निकलै छै ना हमरा पर लटकल, कथी पिटबै दुनू के मिल के? आँय आइए कैला पीटब हम सब मिलके? आँय अहाँके नीक बात कहै तऽ खराब लगै हबे। कथी हमर दाइ छी से, हमर साउस छी से हमरा नीक बात कहबै? अहाँके ओहने नीक बात कहै ने तऽ छेदी में बेदी ओहने लगैत रहै। अपना पहिले सीख लू बुझलियै, तब हमरा सिखायब। अरे, कतौ जाइ छी तऽ ए, बच्चा के सुनू, लऽ के जाउ। ओ अहाँके बढ़िया बात कहैया। एते देर बौआ के छोड़ि के रहै छी घुमै तऽ एकरा कई बेर कहू, एकरा भूख लागि जाइ छै काने लगै छै, ओ बुझती ओते बात आ ओकरे डटी छी अहाँ। तऽ भूख लागि जेतै तऽ अहाँ सेरलिस बना के नहि खियाबि सकै छलियै? हम लऽ के चलि गेल छलियै। अहाँ कथी करबै? अहाँ भरि दिन घुमी पर रहबै? हाँ भरि दिन हमही बोकू बुझली कि ना? अधिकार जताबऽ लागी कभी हंसोइत के हमरे बेटा हबा आ बोक ली तऽ भीड़ पड़ि जाइ है। केकरा भीड़ पड़ि जाइ छै? 4 घंटा उधल के 2 घंटा से हम छी धैले तऽ केकरा भीड़ पड़ि गेलै? अहाँ तऽ ओने बौआइ छी। आ भरि राति हम नहि रखैत रहै छियै। तऽ कथी मन है अहाँके? हम कहै छी बौआ है तऽ राखी पड़त, भरि राति ने भरि भरि दिन राखे पड़त। भरि दिन हम घर के कामो कऽ दू आ बच्चो के राखि दू, अहाँ करबै तऽ करबै कथी से कहू तऽ घरे राखिए। कुछो नहि करबै, हमर भनसा कऽ दै छियै निकलि जाइ छै से बुझै छियै? तऽ अपनो से बना के खा लू बुझली कि ना? आब आइ से अपने से बना अहाँ के कथी करे लए आयल छियै तऽ खाली घूमे लए टंडेली करे लए? बेसी मन अहाँके चढ़ल जाइए धीरे धीरे देख रहल छी, एगो बोली तर न पड़े दै छी अहाँके। की मन में आबऽ? अहाँके मन में कथी अबैया? अहाँ केना ओना बजै छी? कथी मारे के विचार अबा? हम से कहलियै अहाँके मारे के विचारे? हम कहै छी निमन से रहू अपना घर में। निमन से रहू तऽ कथी हम भागल जाइ छियै? की मर्दावा रखने छी से अहाँ ओना बजै छियै? हमरा तऽ ओने बुझाइ हो। ए कहि दै छी सौतीन चीर देबो अखिन ते मुँह सम्हारि के बजियै। बेसी बात ने कहैत छी हमरा, बेसी ओने बात अहाँ नहि। सब दिन से निकलि जाइत रहै छियै, 6-6 घंटा के बाद अबै छियै, कथी कहत आदमी? देखू कहि दै छी अहाँके चक्कर में उ छोड़ू ट्यूशन स्कूल सब भी बंद कऽ के रखले, अपन न पढ़े जाइ छी न लिखे, भरि दिन रहै छी बौआ के धैले। आइया तऽ अहाँ बजबे करै छी तऽ अहाँके बहू केला ओते लोल पटर पटर करिया। देखो भैया कहि दो मुँह सम्हारि के बात करे लागे। कथी मुँह सम्हारि के बजतियै? चीर देब। तऽ जब हमर साई कहतै तऽ अहाँ केला बीच में टक्कर लबर बोलै छियै? कहाँ जाइ छियै? जाइते नहि तऽ हमर मर्जी। छोड़ देत रहे, चलि जाइ एकरा सबके कऽ के खियाबै तऽ ना बच्चो के नहि रखतै। हम सम्हारे नहि छै बहू, हाथ सम्हारल नहि है तोरा। हम कथी कही, रहि गेली आब केकरो बस में ही। केहन गेल केहन के उठा के लऽ एलक। ए तू बड़ चिकन छे, तो तोरा जरा कला ने बियाह करल को हमरा जरा कला बात सुन कर लगा। ए, ए, हमर बात सुन गे बौआ गे गे चुप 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 जाउ नाश्ता बनाओ भूख लागल अब हमरा बुझली कथी नाश्ता बौआ के हम थली जाउ नाश्ता के बनाओ हम हां कथी सपना देख छी अहाँ हम जाइ छी कने नाश्ता बनाब हम जाइ छी तऽ गरम में के बना हमरा कह देत? तो हमरा भूख लागल अब त न देब कह के खाइला तऽ वएह हवे एगो बहू कहियो बना देब बहु बहु जे कहले छै ना मारे लगू तो कोनो साइन न तू बचाबे अभी तो ए कह दै छी मुँह सम्हार के बाजू बुझली कि ना बहुते भऽ तो गेल जब हम प्यार से राखू अपना बेटा के हम नहीं लेबै जाओ नाश्ता बनाओ तो कैला एते गुमार में हम नहीं छै बनबै हमरा बुते नहीं होत मार खाए वाला काम न करू कह दै छी हम जुत्ते एर खनिया के धान के नहीं मारे छोड़ दो सब दिन तोरा चुरकी उखाड़ लेबो बेसी बात नहीं तू बुझली मन कि आके ना पढ़ल जाय से कह दै छी मन आके बढ़ल तऽ हमरा साहेब में अभी तऽ अहाँ के लेबै छियै बच्चा के रखै छी हम तऽ बोलत के ये अब तऽ घर में रहबी तऽ राखे पड़त नहि तोरा कोई कहै भाई छियौ तभी से माथा से कलसन के लिए एकदम भूख लागल हबो ऊपर से हमरा बहन जरे झगड़ा जाय छै करे आय भर दिन रखले बच्चा के दिमाग नाम के चीज हो गेल ए, की बनलो तोरा की बनलो हो करीबा तऽ तू मार के हमरा रे कर फुट्टा मारू के अभी अभी काट देबो मारी वाला टीवी का दुख वाला मार की वाला रे अगर गाड़ी न दे न तम लठियाबे लगू कोई बाप न बचा मारिए तू ना रे करे छी ए करे रह छै कहां रह छै कहां भर दिन कतू गेल छल तोरा से कोन मतलब हो जाते ना घूमा घर में रह जाओ ना तो बढ़िया से रह आ न तो सीधे मार के गाड़ देबू घरे में हम छ छ घंटा कांदना तू बहू के बात सुन के तो हमरा पिटिया नहीं करी वाले तन बहू जा जा कहीं से से जे कर जे हे हमरा आंख नहीं न देखी छी एकरा भर दिन बौआ के लेके ई खेलाबै छै हम एलियै तऽ खेलाबै छै आ ओकरा बोली करै छियौ तो चल ओकर बात सुन के करी वाले ओकरे धक्का रहे बुझली कि ना हम तोरा ले एक मिनट नहीं रहबू आ बुझली कि ना अगे हे केना जे बैस छै से घर छोड़ के कोन साई ला जेबे आय कैला कोन साई हम साई ले जाब जा छी अपन नैरा बाप मतार रे हमरा से चुपचाप जाके नाश्ता बनाओ हमरा भूख लागल हब लकवा धरा दू मुँह में घाव कर दू बीमारी वाला अरे लगू तो कोई बाप तो बचा गाड़ी केकरा दै छी हैं? गाड़ी केकरा दै छी रे कर फुटा रे रे टीवी का दुख वाला रे रे तोरा ढानिया में दाई अब कर फुटा रे तोरा कही चुप होत न त काट देबू अभी हम जा जा नाश्ता बना जा नाश्ता बना हाँ नानी माँ के भोग में दाई अब हम तोरा ले एक मिनट नहीं रहब हम जाय छी अपन नैरा देखलै अब कोन नौटंकी लगल कोई घर में आब नौटंकी वाले छीते हो तऽ कथी करब कि बेटा के मुंह देख के हम न कथू कहै छियै बुझले तो अनुन मौगी के हम बात मानबी एको गो खेलल खेलायल ह गाँवे से कथी ना अखन का सम्हार बुझले न तो गड़बड़ हो रह या फैल से बुझली कि ना सकेत होइ छलु ना आब तऽ हम चललियो सुन कैला रहै छै पीत खीस में मारि दै छै एके बेरी तऽ हम हमरा बेसिए टेंशन दे दै छै बुझली तब हाथ उठा दैत रहै छै सोचियौ तऽ कनिका बौआ एते छोट है छोड़ि के चलि जेबै दूधे पियै छियै अभी छोड़ा के हम केना रखबै से बात कहू तऽ केना के रखब से अहाँ सोचब नहि मारऽ लागी सोचलियै कि केना के मारू केना के के राखू हम कहै भौजी छियै हे, अहाँके 10 चप्पल मारि देलक 10 जूता मारि देलक तू तऽ चुपे रह के- बुझली कि हम ने कहै छियै एहि गाँव में केकरा दू प्राणी में न झगड़ा होइ छै होइ छै कि नहि होइ छै? बेटा के छोड़ि के चलि जेतै तऽ जते नहि तऽ कथी करतै बाजऽ लागी तऽ बड दुनू बाजैत रहै छी कि भरि दिन हमही रखने रहै छी तऽ एके दिन राखि कऽ बुझियौ ने तब ने कहब आइए लू बौआ के लऽ के जाओ जायब तऽ बौआ के लऽ के जायब कैला हम कैला लऽ कऽ जायब राखब दुनू गोरा चुपे न जतै कहाँ ई इतना बका बौआ के छोड़ के जतै देखो पीत खीस में हम हाथ छूट गेला माफ करू हमरा बेगुक धरू घर में कैला पीत खीस में अहाँ हाथ उठेबै तऽ पीत खीस में हम घर छोड़ कऽ नहि जा सकै छियै कैला पिताय छी एके बेरी बौआ के बारे में न सोचा यहाँ के नहीं आब हम केकरो बारे में नहीं सोचे छी बौआ अही के हवा तऽ अही राखू ना हमरा कैला दै छी हमरा लग ओते आब सिलिया सिलिया के नहीं बाजू बुझली कि ना हम रुकऽ वाली नहीं छी न रुक भाई ए चल गे पकड़ घर के काम कर चल बेटा तोरा ताले गाछी में घुमा दे छियो आ तोरा मम्मी के मन अस्थिर रहतो तो अपने चल आते हाँ चलू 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 आइ हमर बड मन खुशी के हाथ दऽ कऽ घर से हम निकलि गेली बैग तैग लऽ कऽ एकदम खुशीसँ कतऽ जाइ है जाइत होते अपन नैहरा हे पागल छियै नैहरा जेतै तऽ बच्चा लऽ कऽ नहि जेतै आ कते खुशी छलै जेना बुझाइ बॉयफ्रेंड जरा भऽ गेल हँ ये भागो सकै है हँ ये भौजी ठीके बात कहै छी अहाँ बच्चा नहि छलै संगमे नहि देखलियै ये ये चलू ने बम जे बात कहै छै चलू तऽ चलू बाबा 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 गे ठसकी गे खाय ला बनो गे बहिन कथू ताले बौआ के खेलबी छियौ अब बाबा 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 आये बम बम अही ने छियै हाँ भौजी आये बौआ कहाँ खेलबै छियै घरवाली के देखली बैग टैग लऽ कऽ जाइत देर कथी कहू भाई पागल के बच्चा के कहियो बुद्धि ओकर काम करते अभी अइली हम बाहर से झगड़ा क के हमरा जोरे बैग लेके कथी जाइ छी नहिरा झगड़ा कऽ के अहो नहिरा ये हमर बात सुनू अहाँ उ नहिरा तहिरा नहि जाइया बुझलियै उ छौड़ा संगे भगैया छौड़ा संगे भगी छै हाँ कथी रहै छी अहाँ उल्टा सीधा बजते बजै हमरा जोरे अभी झगड़ा कलकै है बुझलियै गाना गुड़िया न बना देली न ओहि लागी झगड़ा कऽ के अभी भागल ये बम बम अहाँ से झगड़ा कऽ के जे भागे तू तऽ हंसी खुशी नहि जैतियै उ बुझलियै कानिते जैतियै कनिते तऽ जाइत रहल उ कानिते नहि जाइ छल हंसते जाइ छल बुझलियै हम सब देखलियै उ भुल्ला जे है ओहि टोल के हाँ। ओकरा जरा फसल है उ लमघर की कनिया जे है उ देखलक तऽ हमरा कहलक ई भुल्ला जरे हाँ ई तऽ साला तब हम कहै छी कुछ दिन से एकर चाल व्यवहार केना बदलि गेल हबा ई बौआ के छोड़ ये बाजी कहीं भाग न जाए हे कनी आ बौआ के धके हमरा पीछे पीछे आओ त ए धक धक हम पकड़ी से ताले ओकरा हे बौआ के धके आवे ये भुटकी लिया त नहीं पकड़ते तो बाप रे नाक कान कटा देते तिहा नहीं मौगी ले गोदी में लिया चलू त हाँ अली अभी तक सारा अब तो 4 साल 5 साल तक बैठ के खाए वाला दिन तो चले अले चार के वही वो तो नहीं करी तो के डर लगी हवा कहाँ है अभी हाँ वह आबि रहल है सार डरो लगी हवा जीवन में कहियो छोरी मौगी के लके भागलो नीचे फर्स्ट टाइम है करे जा कनी मजबूत करे पड़ते अभी अभी चले लिया जा अते छी खड़ा भेल क्यों देखलक त नहीं हमरा के देखतै सारा चौरी चाचर में अभी क्यों कहूँ चोरी नहीं आवे ये हम तकते अइलियै चार बार चलू अपना सब निकल जाइ छी भली वो मेरा बातचीत हो चलो चलू चलू ना ना। फनु दिक यौ कम से कम बेगो तऽ धरू हमरा भारी लागल बोकने बोकने ला ना चलू चलू ना चलू ना ओ चौरी दादा हो लोग सब हो हो बाघ हो हो बाघ अरे सार ई कल के छोड़ दे लागी भाभी कहाँ जाइ छी रे ई नहिरा जाइ छलै नहिरा जाइ छी हाँ कल के हमरा छोड़ आबे लागी पहुँचाबे जाइ छी एकरा हाँ आगे तो से बात कहाँ कले हमरा के एगो मर्दबो छै रखले नहिरा पहुँचाबे लागे ई रास्ता में भेट गेलै तऽ कहले किनका बौआ ओतऽ तक लगा बे हमरो रास्ता में मिल गेले तू हमरो रास्ता में मिल गेले रे सार हमरो मिल गेले रे अबे ये बम बम अरे सार ये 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 छोड़ दे ना मोर से ये मार मार ये बम बम उठो एकरा कथी कहै छियै एकरा कहै से पहिले ओकरा कहबै मोटकी बहू के अरे कथी रहल कर सात सात बोल साले सात बोल सच कहै छियो का का कहू का ना टूट गेली बैग का ना का ना साँच बात ई है कि तोहर बहू हमरा भगबी छल बुझलियै हम जे कहली गई गई निर्लज्ज कन्या ना गा। आय बेटा के मुंह नहीं देखायो जो पानी लग मर जो ना हाँ, टेंशन से बुझा माथा फाट जाए तभी माथा फाट जाए माथा फाट जाए माथा फाट जाए ये ये बम बम एकरा कुछ न कहबै एकरा पूजा करबै आरती उतारबै नहीं ये एक बार लगे छी बौआ के बेटी भतार छोड़ के भतार लेके भागी छै के हैं भतार छोड़ के भतार आगे निर्लज मार रे साक बेटी बेलज यात्रा लाज में लगो कोनो गतर में ये ठस की मारू ना अहाँ के तो लाज ना ओहन करम करे त नहीं मारू मारियो ना मारियो ना नहीं करे सुंदर बाप, सुंदर बेटा देने हो आ तू तू बेटा के छोड़ के कौन छोरा जरे भागल जाय छले निर्लज अपन लग गतर में लाज में लगो चुल्लू भर पानी में डूब के तू कथी मर के जो कमी धऽ देलको साय हैं कथी के कमी धऽ देना आगे धजियाई बेटी कहै छली कि से बोलू जतरा बिगड़ गेल सही से भेटल जाइ छली जतरा बिगड़ गेल हां निर्लज के लाज में रे साक करे छले से गांव में साले तोरा दोसर के बहू न मिलो दोसर कुमार छोरी न मिलो जे हमरा मौगी के पटैले रे सार हमरा पटैले एते बके बउआ हवा हमर सुंदर से सार तू कोन कुकर्म रहले कर कोन कुकर्म रहले कर साले कुकर्मी एकरा कहबै ना एकरा एकरा ई कुकर्मी के कहबै ना कुकर्मी के केहन है केहन है मारे का बनी जय बाम बाम हम कथी कहै छी एहन बहू के नहीं राखू जकरा एकरा लाज नहीं भेलै देखियौ त देखियौ ती बच्चा के देखा सोन सनक बच्चा के एकरा देख के मौगी राक्षस नी एकरा देख के माया न लगलो तोरा कन देखे त इतना सुंदर बेटा के छोड़ के रहले भौगी तू आय कहियो जिंदगी में तोरा हाथ दिया पुता पछिनिया भ जेबा बुझले कि नहीं दिया पुता के चल पेबे त ये बम बम हम कहै छी पंचायती बैठा के एकरा काम से बिलगो बुझलिए ना ना कथी कहै छै कि फेर से बियाह करा दियो ना हाँ, बहुत ओकरा कते जरा बढ़िया बियाह कर के लजिया मोर जो चुरुम पानि ल के निर्लज्जी कहि लाज न लगे छौ हमरा पता की छै लाज न होइ छौ के आइ रे तोरा लाज नहीं लगो बियाह ले मोगे पसंद पड़ला छौरी कुमार की नहीं मन पड़ल फुटा से बात नहीं है हैं? से बात नहीं है आइए, एगो बात कहता ई धिया पुता के जे छोड़ के मौगी के जे लऽ के भगै छलियै हम नहीं उहे लगे कनियो विचार नहीं भेलै कहीं न हमरा पैसा खाइ से मौगी से पैसा खाइ से मतलब छलियै नहीं। नहीं से बात ए भौजी एकरा सबके लेके चलू आ दर दुनिया में कुमार की छोड़ छले मर गया तो ये बियाह के पसंद भौजी ले चलू ये टोकाइन बाली टोकाइन भागल छला बजा देला हमर भौजी त मोटकी के ननद छिया ने ओहो हो अहाँके हम ननद छी नहीं नहीं हम तऽ बहू छियै ओकर ने बहू छियै ना बहू छियै ना लाज ये लगबे ने अहाँ सबके गोटा के मारे दया माया लगैया नहीं ए दिमाग में कथी गोबर ठूसल छ बुद्धि नहीं छ साफे नहीं आँय? दोस्त को मिलके थूक देते ना आ तब केना लाज आ केना ओकरा कहि कऽ गेल जे बोलू नहिरा जाइ छी हम छौंक लागल छलो भागै ले आँय निर्लज्ज लाज नहि होइ छै धुरजो निर्लज्जी ये बेटा जे जुआन जो काल्हि के दिन में आ एहन एहन जे कहिना छै तो थूक फेंकतो दे अभी अच्छा लगे नाम हंसा के घर के नाम हंसा के अच्छा लगे ना अहाँके दस को थूक देते तब अहाँके बुझाइ ए बौआ गे एकरा ले चलू मुर्री ढर्री एकरा ले चलू। खानदान के आइ साले के ले चलू। छोड़ू ना बुझि गेली बात ये ये लाजो लगे बा बच्चों के त कमती में धरू गे ले चल ना एकरा चल ओने लेके कहिले धरबे जो उठे जो बच्चा के नहीं तू उठे छोड़ जो ना ये रुको ना लिया जो ना हमरा बेटा के कथी के बेटा? ये छोड़ के तू बचता से अभी एकरा निकाल यहाँ से ले चल घर तरफ ये लक तो आज साले के साले गोटी ना छोड़बू तोर ना ताले छोड़बू ना साले मर जो चाह कर तू दोसर के बहू के भगावे छी रे साले दोसर के बहू के भगावे छी। चल आज गोटिया ना रह तू कारोबारे ना करबे जीवन में चल साले